अरे मिथिला के बेटी हम छी दुलारी, करबै बाबू के अपन नाम। राजा जनक जी सीता मैया के एहि धरती के प्रणाम। राजा जनक जी सीता मैया। आउ! गई म्या गई। रे टुनकी वाला बुरहन झट्टा के छ रे? आय देखा ने छोरा। सॉरी, गलती हो गया। देखा ने छौ, गाड़ी कथी चलबै छी? तोर बाप के रोड छौ त जते स्पीड में चलबै छी। अरे आप गाड़ी का आवाज नहीं सुने? अरे नहीं सुन लिए, एकर मतलब की? तू धक्का मार देबी? ए, अगर टांग हाथ हमर टूट जेतै, इलाज के कर तोहर बाप? धोखा से लग गया, धोखा से लग गया। बुढ़वा, गलती चुप तू। हो गया। से चुप तू। अब गलती पर मानना धोखा तो से क्या लागि गेलै करेंगे? ना, आ धोखा से जे हमर जान चलि जीतै तब की करती तू? अरे ऐसे बात काहे कर रहे हैं आप? रे छौड़ा, तू तो चुप पे रह, चुप पे रह, तू बाज नहीं। एक तो चोरी, ऊपर से सीना चोरी ना। आ एक तो धक्का मार देले आ सॉरी कहे के मतलब सफाई दे रहल छै ना। देखिए, सही है तो छोरा बोल मत रहा है। कहिए, छोरा मत कहिए। देखिए, मैं पब्लिक स्कूल का मास्टर हूँ। ओ तो मास्टर छी त की आ केकरो धक्का मार देबै? आइ तो हम छोड़े वाली हे, नहीं हे, छी। चाबी छोड़ दे तो। हाँ, आब ई चाबी हमरा हाथ में ल के देखाओ। ने बात करै छी, कनि बाइक से सटि गेलै तऽ चाबी निकालि लेली। हाँ रे बुढ़बा, तू त कम बाज। तीन चश्मा जे पहने छना, थुइर देबो, मुंह काला के थुइरे देबो हम। हाँ देखिए, देखिए, देखिए। बड़ भच्चर बड़ भच्चर बुजुर्ग बजने है है। आप तमीज से बात कीजिए, तमीज बड़ से है बात त कीजिए। बड़ रहो या छोट रहो, ऐसा हमरा की मतलब? आम तोरा गाछ पर चढ़लहुँ लागि गेलै लाशा, आम तोरा गाछ पर चढ़लहुँ लागि गेलै लाशा, ही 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 हँसि देलकै मौगी देख के तमाशा, ही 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 हँसि देलकै मौगी देख के तमाशा। बुझक तऽ ओहि मौगी के हम की छलियै? आँय, दियोर छलियै कि नन्दोसी छलियै कि हमरा देख के ही ही हँसै छै? आँय, ओहि मौगी के तेहने बात नहि टिकेले कहलियै कि चुप्पे भऽ गेल। हमरा नहि बुझि पड़ैया आइ तारीख के बाद ओ हमरा नजरो यऽ। आँय बुझ, आइ हमरा बेटीके लड़का वाला देखाय सुनी करै लए आबै छै। आँय, ओकरे दुआरे गेल छलहुँ भोरे भोरे। आम गाछी अपने लेने छी, आम गाछी उएहमे से आम तोड़लहुँ हन 10 गो मालदह। कहलियै कर कुटुम आबै छै तऽ ओकरा कमसँ कम काटिके खुएबै तऽ नामो तऽ लेत। आँय, कहतै कि से मानदान केलक, फलामा गाँव गेल छलहुँ तऽ आम खाय लए देलक, ताहि दुआरे लऽ जा रहल छी। आँय, लऽ जा रहल छी। बुझा बुझा, केकर फोन चलि एलै? मोबाइलो जे है ना टुनटुनाइते रहै हर हमेशा। हेलो। हाँ हेलो, हम मास्टर साहब बजै छी। ओ मास्टर साहब, अरे ई अपने तऽ बाबूजी के साथ आबै वाला छलियै ना? आँय, अखन तक नहि अहाँ सब हमरा ओतऽ पहुँचलहुँ। की कहू बाबूजी, बड़का फेरा में फंस गेलहुँ। लिअ, बाबूजी से बात कऽ लिअ। समझी जी? हाँ हाँ, बाजू बाजू। चाबी लऽ गेलै पियरकी फराक बाली, चाबी लऽ गेलै पियरकी फराक बाली। की कहलियै? चाबी लऽ गेलै पियरकी फराक बाली? अरे ककर बेटी छलै ऊ? की कहू समझ जी, ने नाम पुछलियै ने पता हम पुछलियै हँ। बाप के आयल हुआ, यहाँ तऽ चौपट कऽ देलियै। आँय, अरे नाम पता तऽ कम से कम ओकरा से पूछि लेबक चाही, आखिर ककर बेटी छलै, ककर पोती छलै। आँय, आ गाँवो के नाम नहि पुछलियै। आब अहाँ केना अयबै? आँय, इएह बात है कन, केना अयबै केना? एना करू ने समय, अपने गोड़ी पर बैठ जाओ आ बेटा के कहियो धक्का मारि के ठेलैत आयब। जब फेरा में फंसे गेलिए हन त केनाहितो कऽ के अबहे के है का। ठीक है, राखो, हम आ रहल छी। बौआ, समधी की कहलको? कहलखुन कि जे बोलेरो लऽ के अबै छी आ तब बैठा के यहाँ के लऽ जायब। ए, अपना सब बोलेरो पर बैस के जाबी? चुप रह, कोनो बोलेरो नहीं आ रहलै हन। हाँ, ए गाड़ी के धक्का मारि के पैदले जाय पड़तौ ओतऽ तक। ओ पैरे जा पड़ता? हाँ, बैठ बैठ, कोन लफड़ा फंसि गेली से नहीं जाय, बैठ। तोहर गलती छौ सब की, देख के चला लेने होइ छौ। हमर गलती है का? आइ के छोरी के गलती छलै। केना कऽ एते दूर जेबै पैदल से नहीं जाय। आइ एते गाड़ी भारी है का, हालत खराब भऽ जायत हमरा। आय गे बेटी फोफी। हाँ बाबू। केम्हर छै गे? हे एम्हर खाना बनबै छी बाबू। हौ बुझी, खाना बना लेली से? हाँ, दालि भुजिया बन गेलै, बस भात उतारबै। कहले गरम गरम भात बनतै बाबू, एते खा लेतै। आम तोड़ के लेलहो? हाँ हाँ हाँ, ई 10 गो आम मालदह तोड़ के आनलियै। गै पकड़ मिया गै। बुझलह, कुटुम आबि रहल छथुन ना। लेकिन तोरा 75 बेर मना करै छै कि हमरा अभी शादी ब्याह नहीं करे के, तो यो तू जिद धेने छा। देखी देखी, 5 साल से विचारै छलहुँ कि एहि साल अपना बेटीके विवाह कऽ कऽ फ्री भऽ जायब, ओहि साल विवाह कऽ कऽ फ्री भऽ जायब, लेकिन तू यहाँ नहि मानै लए चाहै छै। आँय? आ गाँव घरके लोक सब कहैत रहै, बेसी दिन जर जुआन बेटीके नहि घरमे रखबाक चाही। आँय, दिन समय खराब छै। आ से तू हमर बात नहि मोजर करै छै। एम्हर कुर्सी सब रखने छै ओरिया के? कुर्सी सब तो अच्छा ही है रखल। ताई हाँ, ई बाबू। केना फाटि गेलौ गे? ई? हाँ। की कहे बाबू एकरा बारे में, हमरा साथ एक बहुत बड़ा हादसा हो गेल। छी यौ। हमरा बुझाया कुटुम चलि एलखुन, कुटुम चल। जो जो जो, घर घर जो, घर जो। ठीक छै। घर जो तू पहिले। ठीक। जो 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 जो। आ हाँ हाँ, छी छी। ई समय के नमस्ते। आ, नमस्कार नमस्कार नमस्कार। आई आई, एक मिनट, कुर्सी ले जा, कुर्सी ले जा। बुझा जमहार जमहार करो, पहिले इंतजाम कऽ के रखतियै सेहो नहि करै। बैसियो बैसियो, आइयो आइयो आइयो। और सब बढ़िआँ छी यौ? हाँ हाँ, बढ़िया छै। गोर लगै छी। निके निके एलहुँ ने? कोनो तरहके दिक्कतो भेलै? की कहू। वएह लफड़ा नहि भऽ गेल छलै रास्तामे जे कहने रहू। ओ चाही वाला बात, सही बात। हाँ। लेकिन यहाँ सबके गलती या ना ओहिमे। आँय? अरे गाड़ी घोड़ा चलबै छी तऽ देख सुन के चलाओ। आँय? अरे रास्ता पेरा में लोग सब मारि चलैत रहै छै, एम्हर से एम्हर, एम्हर से एम्हर, उएह में धक्का लागि जाइ छै तब ओना में की होइ छै, ओनाहिते गाड़ी वाला कूदै मारि खा कूदै जाइ के चल छलै छमक छमक के ओ लड़की, बुझलियै? छै। बुझियौ। आ गाड़ी के आवाज नहि सुनलक आ ओ जे है सटि गेलै गाड़ी कनि आ ताहि दुआरे चाबी छीन लेलकै। आ चाबियो छिनलक तऽ यहाँ सब तऽ नाम पता नहि पुछलियै। से तऽ नहि से तऽ नहि पुछलहुँ हँ नाम कम से पता। कम नाम पता तऽ पूछ लेबाक चाही। आँय? दूर जाउ अहूँ सब, लेकिन की कहू समय? कोई बात नहि करै छी, चाय पानि के व्यवस्था करै छी। नहि नहि, ओ सब छोड़ू ने। चाय पान की व्यवस्था करब? जे काज से एलहुँ हन से काज के जे अथी शुरुआती करू। अरे हेतै हेतै। दाइ फोफी। हाँ बाबू। के की करे था घर में? कुछ नहीं, इला पानी जा दया भग। देखो देखो, हम लऽ के जेबै पानि? आँय? गे तू लऽ के जेबही तब ने कुटुम सब बुझतौ से लड़की संस्कारी छै, काजुल छै। आँय, तब ने तोहर नाम बढ़ता सासुर जेबह तऽ। आँय? अच्छा ठीक छै, चलो तो। आब। लेकिन तू हंसा करे यहाँ। हाँ, आन आन। की करियो, आइ जे मैं रहितो तोहर जिंदा तऽ मैं रहितो आगा पाछा केने। आँय, तुल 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 केने। अब नहीं हम मैं जिंदा, ताहि दुआरे ना हम करै छियै तुल तुल। अब आउ अब। हे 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 हे, या देखियौ हमर बचिया चलि आयल। आ जा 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 जा, मास्टर साहब के पेंट भिजा देलकै। Oh my God. अहाँ लड़की के दिमाग नहीं है। पूरा गंदा कर दिया। देखियौ देखियौ, एहन कोनो पूरा बात गंदा नहि कर छै। दिया। अहाँ सब बैसियौ, हम अखन गई गई। एना क्या केली, एना क्या केली? अरे एकरा से की पूछै छी, हमरा से पूछू। ओ जे चाही वाला बात अहाँके कहने रही जे इएह लड़की छलै ने। आँय, आ एक छिट्टा गाड़ी पड़ल दुनू बाप बेटा के, एक छिट्टा गाड़ी। गेदा गेदा, हमरा की पता कि हमर दवा से हमरा देखे लगे अबे, जाने अनजाने में हमरा से गलती भो गेलै त हम की करिए? गाय गाय, की कह रहल छथुन ई सब? आँय, तू यहाँ चाबी छीने छले? हाँ, चाबी छीन लिए हम, लेकिन बाबू ई देखो त बाइक के दशा हमरा। आय, मोटरसाइकिल से हैंडल से ओ धोखा में भऽ गेलै ओ बात। कथी धोखा में? हैंडल से चोट लगले, हमर कपड़ा फाटि गेल। अगर हमर बाइक जे टूट जेतै तब? आय, तू कहा ना तब जेनाहिते हिनका बते जाने अनजाने भेल तेनाहिते हमरो बुते गलती से भऽ गेलै, गाड़ि दिया गेलै तऽ हम कथी करियै? नहीं, एहिमे अहाँके दोष या नहीं, एहिमे हमर बेटी के दोष छै। आँय, अहूँके धोखा में ले गेलै हमरा बेटी के। आँय, आ कपड़ा फाटि गेलै आ हमरो बेटी धोखा से अहाँके चाबी छीन लेलक। एहि लए कोनो घबराइ के कोनो बात की समझ एहि सब ला की टेंशन लै छी? से ना, छोट छोट बात ला कथी ला रिश्ता तोड़ब? नहीं नहीं नहीं, ई सब जे नहीं जुड़े तोड़बाक वाला चाही। रिश्ता है तकरा जोड़ लियो धाइसी। जी जी, सही। चलिए चलिए, बैसू बैसू। मूड हमारा बैसू बैसू। भऽ गेल, अहाँ सब की बैसू बात बैसू। अच्छा तू बैसा बैसा बैसा, हम ही एहि काज चलाबै छी। मास्टर साहब, जे पूछबाक या हमरा बचिया से से पूछ सकै छी यहाँ बेहिचक। बाबू। समय समय कहलहुँ कि हमरा बुझाइए अपना सब छियै ने तऽ ताहि दुआरे लजा रहल छथुन। ए चल चलू, अपना सब कनि दिल डाल कऽ लिअ। अहाँ जाउ, खैनी अपन चुना के खाउ। ठीक छै, आ ठीक एने छै। हमहूँ ताबे मालदा आम कनि काटैके व्यवस्था ठीक छै, हमहूँ ताबे खैनी तैनी खा लै छी। अच्छा। कहलिए जाने अनजाने में बहुते गहर उड़ दऽ देलियै हम, बहुते सारा बात सुना देलियै, ताहिके खातिर हम कान पकड़ के सॉरी कहि रहल छी, माफ कर दिअ। खैर से ओ सब बात छोड़ू। जे भेलै से भेलै। छोड़ि के ना दिए बात के, जे भेलै से भेलै। केना हमर देखू तऽ अते सुंदर कपड़ा अहाँ फाड़ि देली, हमर सूट के बदले सूट चाही तब माफ करब। अरे सूट के कोन बड़का बात है, अहाँ कहबै तऽ अहाँके हम लहंगा खरीद कऽ दऽ देब। कोई बात नहीं, अहाँके जे पसंद छै दऽ दे। तऽ ठीक छै, लहंगा हम जे अहाँके गछलहुँ लहंगा देब, लेकिन हमर चाभी। ओ अहाँके बाइक के चाभी? हाँ। अहाँके बाइक के चाभी, ए वाह। अरे तोरी बहिन ऐ, हाँ? ओ कोनो कपड़ा छै जे अहाँ रौदा में सुखा रहल छियै? नहि, कपड़ा नहि छै, हम कहलियै फालतू है तऽ कहलियै राखि दै छियै, तऽ जब सन पापड़ी वाला एतै ना हाँ। तऽ हम चाभी दऽ कऽ सन पापड़ी खा लेबै। बोझा हाँ। बोझा, आँय टाइम पर एलियै तब ना, नहि तऽ अहाँ तऽ बेच के खा गेल रहितियै। तऽ की करतै, ई हमरा कोन काम के, थोड़े ने घर में मोटरसाइकिल छै से। अच्छा कोई ना, उतारि दुआ। हाँ उतारू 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 उतारू। कहाँ हमर चाभी यहाँ धऽ देने छली का रौदा में सुखा रहल छलहुँ। आब अहाँके चाभी दऽ देली, हमर लहंगा अहाँ गछली। हाँ लहंगा तऽ अहाँके गछलहुँ, लेकिन हमर कपड़ा जे गन्दा केलियै से कपड़ा के खरीद के देतै? आँय हमर तऽ कपड़ा गन्दा भेलै। ओ जब एहि घर से अहाँके रिश्ते भऽ रहल यऽ तऽ कपड़ा के कोन बात है, नहीं तो शादी में कते कपड़ा अहाँके मिलबे करत। से तऽ सहिए कहै छी, बहुत सुंदर अहाँ लागि रहल छी। और ज्यादा तारीफ नहीं करू, नहीं तो अलग से जाल नहीं होत। दाय बात केला, बात केला। बौआ बतियली? हाँ बाबू, बातचीत भऽ गेल। सब चीज में ठीक छौ ने? लड़की हमरा पूरा पसंद है। पसंद छौ ने? हाँ। तो हमरो पसंद छै। आहा समय। हाँ हाँ समय। या देखियौ मालदा आम, अहाँ 10टा खैयौ, पहिले खैयौ, अहाँके अखन के हम काटि के दै छी। नहीं समय, ई सब हम नहीं खायब, बरियाती ला राखू ने। नहि नहि, बराती में जे हेतै से हेबे करतै, लेकिन अहाँ आइ बाबूजी गेलहुँ हमर ठीके कहै देखा सुनी छथिन, मे। राखू ने, कम ई से कम- बराती में चला देबै। नहि यौ, अरे खाउ ने पहिले, अपना गाछ के है तऽ हम पैकारी करै छी आम के, बुझलहुँ? गाछी लेने छियै 2 बीघा मे। ओ व्यापारी कऽ रहल छी अपने? हाँ। बाबू। हाँ आ ला ला, अतः रखा था, काटा काटा, ले अपने से काटा। पूरा गाछ पक्कू है कन गेल चलो, भोरे भोरे गाछ पर चढ़ के आ सोझे 2 बेर डोलेलियै, ठाढ़ के भरभरा के गिरले पाकल पाकल आम। जेहन हम सोचने रही अहाँके बचिया तेहने छथिन। चलू, हमर बचिया पसंद पड़ल ना? पूरा पसंद छै। आ समझ अहाँके? हमरा तऽ पसंद यऽ, हमर लड़का पसंद यऽ अहाँके? आहा, हमरा तऽ बहुत हाँ? पसंद यऽ अहाँके लड़का। कोनो चीज पूछे के हमरा लड़का से तऽ पूछ सकै छी। बाबू पूछबै केना नहि? हाँ हाँ, अहाँ पूछ सकै छी। होइयो। नहि, हम अहाँ नहि करियौ। एक एक से अहाँ कहै छी तऽ उठाइयो उठाइयो। हमर अहाँके जे है प्राइवेट स्कूल चलै छै, आ, कोचिंग सेंटर चलै छै। अच्छा। हाँ। आ, 250 अहाँके जे है विद्यार्थी पब्लिक स्कूल में रखने छियै। अच्छा। हाँ, आ 150 विद्यार्थी कोचिंग सेंटर में रखने छियै। ओ कोचिंग में? हाँ। की कहू मतलब समय? दुनू टाइम पढ़बै छियै कि एके टाइम कोचिंग? दुनू टाइम। दुनू टाइम। वएह हमर कामे छै का। अच्छा अच्छा। की कहू समय? हाँ। 4 बजे उठै छै से 5 बजे स्टार्ट केलक, समय के 5 बजे तक खत्म केलक। ओ साँझ कम सबके पढ़बै छै खाली। 5 बजे सुबह से लऽ कऽ 5 बजे शाम तक आहा चलते रहै छै कोचिंग। बड़ा मेहनती छी अहाँ तऽ पढ़ मेहनत भगवान दास मेहनत करै छै तऽ पाइयो कमाइ छै, 2 लाख मंथली। 2 लाख के मंथली? हाँ हाँ। हे माँ भगवती, अगर निके निके हमर बेटी के विवाह हिनका साथे भऽ जेतै तऽ बड़ा खुश रहतै हमर बेटी, बड़ा खुश रहतै। इएह तोरा से आराधना करै छियै कि निके निके हमरा बेटी के विवाह भऽ जाय। और दिए काटि के? भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेल भऽ गेल। एक गो लियौ ने। नहि, भऽ गेल भऽ गेल। हे हे हे। बड़ नीक, लेकिन आम छल का एह। कहाँ खेलियै तऽ अपने सब कहाँ खेलियै? समय दिए 2 गो काटि के। नहि नहि, भऽ गेलै। मोटा में बान्हि दो। नहि नहि, ई सब की बान्हब? चल राखू ने, बराती में करब खर्चा। हाँ हाँ, से तऽ हेबे करतै। समझ जी, अहाँके एगो बात कहू? की? आउ ने, आउ ने। चलू ने, सब बात तऽ भऽ गेल फाइनल। हाँ। आब चलू ने, कनि एकहक बेचाही आ तारी पी लै छी। देखियौ देखियौ, अरे तऽ ई सब बात नहि अखन बाजू, अखन तऽ देखा सुनी भेलै, अखन तऽ सम्बन्ध जुड़बे केलै ना। आँय, अरे बराती में आब अहाँ जते तारी पिए के हैत ओते तारी पियाब। देखियौ, खुशी के दिन भऽ गेलै। अब तऽ भऽ खुशी के गेलै। तऽ हेबाक चाही। अरे आगे पाछे हेबे करतै जे हे के चल रहतै। कहलहुँ हन कि नंबर जे लेलियै हन तऽ संजोग के राखि नहि लेब, फोन मैसेज करैत रहब व्हाट्सएप से। ठीक छै बात हम ठीक करब। छै। बौआ चल ने, बातचीत भऽ गेलो तऽ चल ने आब। हाँ बाबू भऽ गेलै। अरे अखनते जा रहल छियै, यहाँ सब खानो पीना नहि खेलियै आ कोनो बड़ो विदाई नहि यहाँ सबके केलहुँ। चलू, आ भऽ गेलै। एकाएक कहै छियै जा रहल छी। भऽ गेलै, भऽ गेलै, सब चीज भऽ गेलै, विदाई देनाइ जरूरी नहि छै। आ देखियौ आब ओनाहिते चलि जेबै सेहो नहि हेतै, नहि बात बुझै छियै, कम से कम रहितियै खाना। चलै छी बाबूजी। चलै छियै। हाँ चलै छी। नमस्ते समझ। आ, नमस्कार नमस्कार, फोन करैत रहब आ ठीक फोन छै। पर सबटा बात बतायब अहाँ। ठीक छै। की केना प्लान बनेबै सबटा कहब। दाइ। हाँ बाबू। की करै छ? ई सबके उठा के रखाब, जा जा। ठीक छै।